सुतबो नहीं करी कहिया सुते की जाने गे। अरे चिट्ठी। आय विदेश से? हाँ। हाँ। कहलिए विदेश के होई नतरे रह दे दुआरे कहलिए तई तेल के चिट्ठी। ए हेते हेते जाओ, हम देख ले। हाँ, देख ले, हम जाइ छी। गे दैया गे, चिट्ठी के कोर त जरल है। उ काका कहै छलै चिट्ठी के कोर जरे है त आदमी मर जाए है, तबे ना होय है। ये दैया ये कत्ता चलि गेली गे माय गे। भौजी? ओ राजा, ओ राजा। कथी भेलौ? भौजी, केना करै छी? ये बौआ, अहाँके भैया विदेश में मरि कथी? गेलै। कतऽ चलि गेलै छोड़ि के? गे, कथी भेलौ बा गे? गे गे, कथी भेलौ बा गे? बोल ना गे। गे देख, हम तऽ पढ़लो नहि छी, कथी लिखने है गे? के कहलकौ बा? ये अहाँके भैया की भेलैया? विदेश में मरि आ गेल। गे दैया, गे दैया, गे दैया, गे दैया, बर्बाद भऽ गेलै गे दैया। गे घरवा लूटि लेलकै गे दैया, गे दैया, गे बाप, गे बाप। आ गे सहोदरा, गे चुप गए, गे साबुर कर गए, गे मरि गेलो गे, गे साबुर कर गए। आ गे सहोदरा, गई पिहुआ बना के भाई के हम रखली आ केना कहै छलै विदेश जाय, विदेश जाय गए। गे तोरा विदेश रे धराल कौ गए, गे विदेश रे धराल कौ गए, विदेश से आबो गे दैया, गे दैया, गे माय, गे माय। ओ दादा, ओ दादा, ओ केना कहिया आब हमर भाई आते? ओ दादा गे, केकरा लागी सुखबै छै गे दैया, गे दैया, गे दैया? गे गे, चुप गे। गे तोरा घर ने आ घरारी बिना लाको आ सेहो ने भोग केलको, सेहो ने भोग केलको। जमे लुटि गेलो तोरा, जमे लुटि गेलो। की भेलै? की भेलै कनिया? की भेलै? ओ काका, ओ की काका। भेलै? ओ काका, ओ काका, ओ केना का सहोदरा विदेश ने अरे भेलै की कहना पहिले, बाते बात बात भेलै की? कनिया कहतै, कनिया। ए, की भेल कनिया? कह तऽ की गमाय भेल? गमाय। कथी भेल? भेल कथी? कथी ले तू सब एना कन्ना आउट करै छै? की भेल बात तऽ? मरि गेलै के? छौड़ा मरि गेलै? काका, औ एते डौआ जोड़ि कऽ घरारी कीन देलकै गे दैया गे। गे कथी करबै घरारी लऽ कऽ गे? गे घरारी के बेच दै गे, हमरा ने चाही गे दैया। ए जा। गे गे माय, गे अपना माय। पहिले हल्ला करै छी, भेलै कथी बात तऽ बुझा दे। अच्छा बाला, झुमका के। ए, ए, सुना ना। के कहल का तोरा ई बात जे मरि गेलै कहि के? फोन में बात भेला? फोन में नहि भेलैया, नहि भेलैया। तऽ कथी से बुझले? केना कह? कोइ समाज कहल का? आ कहै छियौ, ओकरा होश न है, बेहोश भऽ जाइ है मौगी। मौगी के दम दुर्गा न है। एगो चिट्ठी आयल छलैया, ओहि मे चिट्ठी लिखल। आयल छलै? हाँ, उएह। अरे नहीं नहीं, चिट्ठी आयल छलै? हाँ, चिट्ठी आयल छलैया। अरे सार, अखन फोन के जमाना है कि चिट्ठी के जमाना है? के पठल को, के देलकै ई? बौआ देलकै चिट्ठी। ई भेजल का? राजा हमर। गे गे, सबूर कर ना गे। नहीं कर गे, गे परुआ काका बुझे। रामी धनुषा निवासी हम गे दैया, गे दैया, गे दैया। रामेश्वर गे दैया। यादव जी के गे भाई, गे भाई। छियै तऽ मृत्युओ वाला जा रहलो है। एड्रेस कतऽ के डाल है? अरे सारे बुझै जा पहिले, ताहि दुआरे कहै छलौ तोरा के पढ़ि लिख ले सार, ने अपना पढ़ला ने केकरो। सबके घर में पूरे मूर्ख के आनि लेने था। कथी है? ई चिट्ठी छियै, धमसा जिला वाला छियै, बुझली की? आ ई तोरा डेट देखी, या देखी। हाँ। 10 साल पहिले मरलहाल जे लोक छलै। तकर चिट्ठी पठेल है 10 साल पहिले, साला ओइ छै के जलाइयो देने हेतै आ तै खातिर तू सब भौना करे छै घर में। जब मौगी कह के पढ़ल लिखल नाम रहो बतर गिर। 10 साल पहिले कोई मरल रहे, जहाँ फोन मोबाइल नहीं रहे ने, पहिले तऽ टेप रिकॉर्डर में आबै छलै ने कैसेट पर। आ मोबाइल नहि छलै तऽ चिट्ठी पठाइ छलै। जे चिट्ठी पठाइ छलै, मरि जाइ छलै, एना जरा दै छलै। ई चिट्ठी तोरा 10 साल पहिले पठेने है, कतौ फेकल हेतौ तऽ से आदमी आबि के तोरा दऽ देने हेतौ। देखी तऽ, पीपी बाजार खासुआ हमरा चल गई। जब तो छै वो हन आँय पीपी के कहै छी, एकरा हमर भाई बियाह केलकै जे पढ़ल लिखल कहने बियाह में कहने चलि अयली। मर्दे, दोसर के चिट्ठी सब जबा। ई फेर कने के घर में कने दे। बेकार ने वो तऽ कर पीपी ली। कहल कने। हाँ। पीपी के बजा के ला। जाइ छियै। ला बजा के बला। पीपी के। बा- झूठे के कगर कहाँ के पुरान चिट्ठी ऐसे 10 साल पहिले के, तै खातिर ई सब नाटक ए, बेकार ने वो तऽ के देलकै चिट्ठी? के देलकै? ये पीपी जो तू पीपी के बजा के आन। जो। जो जो मुस्कान जो जो बता नहीं यार, हमर मन खराब भऽ जाइया। चल। ये के हल्ला कऽ कऽ के घर में हमरा आइ अपने पेट में कहता हम तऽ कहलिए की भेलै नहि भेलै घर में इज्जत। ए, का करतै? तै तऽ तोरा बुझा पड़ै ने। की कहियो हमरा पढ़ल लिखल अपने छी से कह। ककरो से पढ़ाइयो लेती कि कन्नै शुरू। नहीं, हम एली आ कि नहि हम अपने बेकार में हम अपन देह से भंग चूरी तोड़ देली आ काजरो बहि गेलै ते मोह ओना नहि काजर। करऽ मरिए नहि गेलै। एना मर नहि जा करऽ पर है ने, सुनते मात्र मरि जेता। सुना ना अरे, हम अपने 10 दिन से गैस के प्रॉब्लम में बौआ तऽ बौआ छी, बड़कुट के ढेका ढोंग होइया। के माय के हम माय। एली आ तऽ कहलकै कानते कानते हम कथी कथी भऽ गई पदो। ओ गैसे छूटि गेलै या तही चलते एना भऽ गेलै या। आ केना के बंग मारना बेटा कहलकै या बालू अरे मारि देखियौ, दोसर में विश्वास कुछो बात के प्रमाणित नहीं भेला से पहले नहीं हाँ एना भाई। या नहीं। या या या। बैठ अरे बैठ बजुआ, ई चिट्ठी तोरा के देलकौ आ बात हाँ, के कह। देलकौ? बाते बात में के देलकौ, कह दे। भैया गेल छली ने। हाँ। से वो चिट्ठी पठबै छलै से देलकै। चिट्ठी पठे वाला तोरा देलकौ? हाँ। आइ कि कतौ से उठा के ली? झूठ झूठ बात नहीं बधिए, सात सात बज छौरा, कतौ फेकल छले चिट्ठी से उठेला ने तू? झूठ बजबै तऽ मार। बाज। हमरा मार वो ना मार ढोंग पकड़ के। अरे, अरे! मार ना मार। अरे चुप ना, पहले बात कान। अरे पहले बात तो बुझो दे बात। एते अच्छा, कान ले, पर ले एखनी। अच्छा, ले। बहुत पता है वजह सुन से हमरा। ई चिट्ठी तोरा फेकला हाल भेटलो कि नहीं से बात? कहू तऽ। से तोरा भेटलो तऽ ई तू अपना घरे माई के देता जे तोरे माई परिवार तोहर पूरा माय काम कोइन दियौ तो? ने तो सु एना कैला दे, लावा दे चप्पल। तेरा चप्पल खोल के दे ना मुंह पर। आई के बाद फिर करबे ना, आई के बाद, आई के बाद, आई के बाद फिर हम मार मार मार। अरे सार तोड़ देलक रे। अरे मार ना ओकरा, ओकरा मार ना। आगे दे, आगे दे, आगे दे, मुंह हमरा के मार देख त। की करबे आई? देखी त। चच्चा सब कहीं के के दे आगे के अपने हम के ले मार तू हमरा सब चार अपने मर जा। गैस के शिकायत है आ एक बाजी गैस छोड़बे तऽ सब प्राणी चित्त भऽ जेतै। हाँ। सब एकर करदानी, सब एकर करदानी। गे माय, गे माय। खसुआ कहीं का। गे जाय दे। हम जाइ छी, हाँ, फोन। जाय दे। आई आई के बाद, आई के बाद आइए नहीं, आई के बाद आइए नहीं आता। मुर्गा कट वाला मुर्गा खौका कहीं के घर नहीं, घर नहीं, झगड़ा लग, झगड़ा लग छै हैं? मारते मारते अखिते हम हैं। आई के बाद हमर दूरा पर टंगरी चीर देबो। सुन ना। दूरा फोन। सुन ना, दुनू गोरा के छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे ना। कैला एना करै छै? सुन ना, दुनू गोरा बढ़िया से रह, कुछो नहीं भेलै। कुछो होतै तऽ हमरा कही ले, हम टोला के देखै छियै। तू सब बढ़िया से रह। मौगिया हा कहीं का। ए मोगिया हवा के अपने बात हम काना लगले। छिछियाए लगले अपने। हम काना लगलियै? तो कला दुनिया छलै हा, तो कला दुनिया छलै हा हैं, दिन कर बाबा के भोग जाइ छलै हा हैं, ओना छिछियाइ छलै जे हम कहने काना लियै। कहे कहाँ तऽ तऽ घर ने जेना बड़का भारी अथी भऽ गेल। अपने पसारै छलै दुनिया भर के।